हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी जे नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनेब आलू और बैगन सीमके सब्जी। ओहिके लेल देख सकै छियै हम सीमके तोड़ि लेलहुँ और बैगन आलूके हम बैगनके काटि लेलहुँ। आलुओके हम छीलके छिलका उतारिके हम काटि लेलहुँ कच्चे आलूके। एम्हर आब हम मसाला ओरियाएब। ओहिके लेल हम जीरा लेलहुँ, जीर मरीच प्याज लहसुन सबके हम पीस लेलहुँ। एम्हर फोरनमे हम तेल देलहुँ पचफोरन। आब हमर नीक जकाँ पचफोरन जरत तऽ हम प्याज काटिके रखने छलहुँ से प्याजो देब। आ प्याज कनि नीक जकाँ लाल हेतै तखन हम जे सब्जी काटिके रखने छलहुँ से सब्जी देब। अहाँ सब हमर प्रोफाइल पर जायब, प्रोफाइल चेक करब। वीडियो नीक लागैत तऽ लाइक शेयर कमेंट जरूर करब। जे आदमी हमर चैनल सब्सक्राइब नहि केने छी ओ चैनल सब्सक्राइब कऽ लेब और एक छोट छिन लाइक जरूर कऽ देब। आब हमर प्याज जरि गेल। आब जे हम सब्जी काटने छलहुँ से सब्जी हम दऽ देलहुँ। बहुत ही सुअदगर सब्जी सीमके बनिके तैयार भऽ जाइ छै आ बहुत ही खाइमे सुन्दर लागै छै। ई किछु सङ्गे रोटी सङ्गे खेबै, चावल सङ्गे खेबै, किछो सङ्गे खेबै, बहुत ही टेस्टी लागत। आब हम खूब बढ़िआँसँ एकरा हम फ्राइ करब। देख सकै छियै जे हमर लगभग फ्राइ भऽ गेलै। कतेक सुन्दर हमर फ्राइ भऽ गेल। बैगन सीम आलू सब फ्राइ भऽ गेल। आब जे मसाला पीसके रखने छलहुँ से मसाला हम दऽ देब। आब एहिमे हम लगले 1 चम्मच हम मिरचाइ बुकनी देब, 1 चम्मच हरदि बुकनी देब, इएह। आओर जे आदमी हमर चैनल देखै छी, वीडियो देखै छी, ओ सब्सक्राइब जरूर करब। वीडियो अंत तक देखब। आब स्वाद अनुसार नमको हम दऽ देलहुँ। आब सबके एकरा हम मिलायब। एक सब्जीके हम बहुत बढ़िआँसँ मसाला सङ्गे फ्राइ करब, भूजब। बहुत ही सुन्दर सीमके सब्जी बनै छै। आइ काल्हि तऽ सीमके सीजन ओतेक नहि छै, मगर फिर भी सब्जी एकर बहुत ही मार्केटमे भेटै छै। बहुत ही टेस्टी एकर, हमरा तऽ बहुत नीक लागै है आलू सीम बैगनके सब्जी गोट लहसुनवला। आब हमर देख सकै छियै सब्जीके हमर कलर कतेक सुन्दर भऽ गेल है। सब्जी हमर फ्राइ भऽ गेल अछि। आब एहिमे हम अपना अन्दाज भरि रस देबै, जे बेसी रस झोरगर नहि देब, कियाकि एकदम सटल सनके आओर रोटी सङ्गे खाइमे बहुत ही नीक लागत। ओहि चलते कमे रस देबै। आइके ब्लॉग नीक लागल हैत, वीडियो नीक लागल हैत तऽ एक छोट छिन कमेंटो कऽ देब। देख सकै छी हमर सब्जी आब रस दऽ देलहुँ। आब 5 मिनट तक एकदम आलू सब हमर सिद्ध भेल छलै फ्राइए करैमे। आब रस देलहुँ तऽ 5 मिनट कनि खदकतै। एकरा हम ढकिके छोड़ि देलहुँ, 5 मिनट खदकतै। देख सकै छी हमर एकदम सटल सनके सब्जी बनिके तैयार भऽ गेल।